ॐ तत्सत्। ॐ नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। ॐ कृष्णार्पणमस्तु। आब काल्हिखन हम स्वाहाक सम्बन्धमे प्रवचन केने छलहुँ जे काल्हिखन लोकसभ सब सुनने हैब। आ आइ हम स्वधाक सम्बन्धमे से शास्त्रमे उल्लिखित जे बात सब छै से हम आइ सुना रहल छी। ओ हुनकर उपाख्यान एना छै। स्वधा देवी ब्रह्माक मानसी कन्या प्रकट भेल छलीह। ओ पितर लोकक पत्नीक रूपमे समर्पण कयल गेल छलैक। ब्राह्मण लोकनि मन्त्रक अन्तमे स्वधाक उच्चारण कए पितर पितरक उद्देश्यसँ पदार्थ अर्पण कऽ करक चाही। ई गोपनीय गोपनीय बात सेहो विप्र वर्गकेँ वा एहिसँ सम्बन्धित जे अन्यान्यो वर्ग लोकनि छथि सेहो लोकनि से ई एहि सम्बन्धमे हुनको लोकनिकेँ हम सुना रहल छियनि जे ओ तकर बाद ओही क्रमसँ पितर लोकनिकेँ जे सभके पितर हरेक जाति वर्गक पितर जे छथिन सभके से ओही क्रमसँ कव्य प्रदान होमय लागल। कव्य आओर हव्य एहिमे अन्तर छै दुइटा। हव्य मने होइ छै जे देवता सबके जे देल जाइ छै अन्न तकरा हव्य कहल जाइ छै, आ पितर लोकनिके जे देल जाइ छै वस्तुदान कऽ के हुनका, चाहे अन्न होइ चाहे ओहि तरहक अन्यान्य वस्तु जे होइ छै से ओ ओकरा कहल जाइ छै कव्य। तऽ पितरके देल जाइ छै अन्न से कव्य भेल, आ देवता सबके जे देल जाइ छै अन्नादि ओकरा हव्य कहल जाइ छै। देववृन्दके वस्तुदानमे स्वाहा ई कहल जाइ छै देवता सबके। पितर सबके वस्तु दानमे स्वधा शब्दक श्रेष्ठ मानल जाय मानल जाय लागलैक। ओहि समयसँ देव पितर ब्राह्मण मुनि मनुष्य मानव लोकनि बड़ा आदर सङ्ग शान्त स्वरूपिणी स्वधा देवीक पूजन स्तुति करऽ लागलाह। देवीक वरप्रसादसँ सभ सन्तुष्ट भेलाह। सभक मनकामना पूर्ण भऽ गेलनि। नारायण आर नारद जीके कथोपकथन छै। नारद जी प्रश्न करै छथिन सभटा, आ नारायण भगवान से नारद जीके ई उपाख्यान सुना रहलखिन हँ, सुनबै छलखिन, सुनेलखिन। बादमे मुनि स्वधाक पूजन ध्यान स्तोत्र आदिके सम्बन्धमे जानकारी प्राप्तिक अनुरोध कयलापर नारायण भगवान कहलनि जे आश्विन कृष्ण त्रयोदशी मघा नक्षत्र अथवा श्राद्धक दिन स्वधा देवीक पूजनादि जे ब्राह्मण नहि करै छथि ओ वा अन्यान्यो वर्ग सब जे छथि से यदि नहि करै छथि तऽ ओ श्राद्ध तर्पण सफल नहि होइछ। स्वधाके कृपासँ श्राद्धक फल भेटैछ। तेँ पूजन स्तुति ध्यान आवाहन अवश्य करक चाही। हुनक मंत्र छनि स्वधाके ओम ह्रीं श्रीं क्लीं स्वधा देव्यै स्वाहा एहि मन्त्रक उच्चारण पूर्वक पूजनादि करी। स्तोत्र पाठसँ मानवक अभिलाषा पूर्ण होइछ। स्वधा शब्दक 3 बेर उच्चारणसँ श्राद्ध तर्पण सफल होइछ। अर्थात स्वधा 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 ई भोर दुपहर साँझ यदि करी तऽ ओ सबटा फल सब दिनका ओ भेटैत जाइ छै। श्राद्धक अवसर पर जे स्तोत्र सुनै छथि श्राद्ध सफलताक संग पुत्र धन विनम्रा पत्नी इत्यादि हुनका भेटैत छनि। सभ कामना पूर्ण होइछ। स्तोत्र निम्न अछि से सुनू। स्वधा स्वधा स्वधेत्येवं त्रिसंध्यं च पठेन्नरः प्रियां विनीतां सलभेत् साध्वीं पुत्रगुणान्वितां पितॄणां प्राणतुल्या त्वं द्विजजीवनरूपिणी श्राद्धाधिष्ठातृदेवी च श्राद्धादीनां फलप्रदा नित्या त्वं सत्यरूपासि पुण्यरूपासि सुव्रते आविर्भावतिरोभावौ सृष्टौ च प्रलये तव। ॐ स्वस्तिश्च नमः स्वाहा। स्वधा त्वं दक्षिणा तथा निरूपिता चतुर्वेदैः प्रशस्ताः कर्मिणां पुनः कर्म पूर्त्यर्थ मेवैता ईश्वरेण विनिर्मिता। ई स्तोत्र स्वधाक सम्बन्धमे से ई संक्षिप्तसँ बताओल गेल। ई देवी श्रीमद्देवी भागवत नवम स्कन्धक 44 अध्यायसँ लेल गेल अछि। ओ 30-34 श्लोकमे ई सब बात उल्लेख छै जे समाहित चित्तसँ एहि स्तोत्रक श्रवण करैछ, सभ तीर्थ स्नानक फल पाबैत मनोरथ पूर्ण होइ छनि। पढ़लासँ सुनलासँ सेहो एकर फल से तद्वते होइत छैक। एहिमे कोनो तरहके से बात नहि। जे समाहित चित्त भऽ एकरा बारम्बार श्रवण करै छथि, पढ़ै छथि, सुनै छथि, हुनका से सभ तीर्थक स्नानक फल ओ पाबैत छथि, मनोरथ पूर्ण होइ छनि। ई बात देवी भागवतमे उल्लेख अछि, तेँ हम एकरा से कहलहुँ। आब एहिमे ई तऽ दोसर दिनक प्रवचनक क्रम कहै काल्हिए कहने छलहुँ जे हम काल्हि करब, से कयलहुँ संक्षेपमे। आब रहि गेल जे दक्षिणा, दक्षिणा देवीक सम्बन्धमे से 100 श्लोकसँ उल्लेख छै, ताहि दुआरे आइ ओ हम नहि कहिके ओकर प्रसङ्गमे दोसर जे कि वर्तमान कालमे अखन सम्प्रति रक्षाबन्धनक सम्बन्ध आबि रहल छै, जेकि सलौनी पूर्णिमामे होइ छै। ओ सलौनी पूर्णिमाक बड़ भारी महत्व छै। ताहि सम्बन्धमे हम किछु बात से ओकर स्वधाके बाद कहै छी। ओ रक्षाबन्धनक सम्बन्धमे ओ सतयुगमे से राजा बलि से भेल छलाह। ओ राजा बलिके समयमे जे ओ रक्षाबन्धनके आरम्भ भेल छलैए। बहुत ठाम देखै छियै जे भाय आ बहिनके ई त्योहार कहल जाइ छै। सेहो बात सब कोना भेलै एकर जड़ि बात हम आइ अहाँ लोकनिके समक्ष उपस्थित करब। हम अहाँ यदि शास्त्र अनुसार सदाचारी भऽ जाइत छी आ प्रेम बढ़बैत छी तऽ बलि राक्षस कुलमे जन्म लऽ कऽ वामन भगवानके अपने घर अपने घर पर मँगा लेलनि आ ओ आबि गेलखिन। ओ जे सदाचारपूर्ण आ संयमित जीवन जीबैत अछि, हुनके घरमे भगवान भिक्षा माँगऽ लेल पहुँचि जाइत छथि। ईश्वरक पदार्पण भेलापर ओ तीन वस्तु माँगैत छथि, तन, मन, धन। ई तीनू वस्तु भगवानके जे समर्पण करैछ, ओ समर्पणसँ देहाभिमान नष्ट भऽ जाइ छै। मनसँ तन तऽ ओ भेल, मनसँ सेवा कयलासँ अहंकार घटि जाइ छै। धनसँ सेवा कयलापर श्रम नहि होइ छै। आब ई तऽ मन मने मन होइ छै, ताहि दुआरे धनक ओहिमे परिश्रमो नहि होइ छै। जीव आ ब्रह्मक मिलन सेहो तन मन धन यदि भगवानमे समर्पित भऽ जाइ छै तऽ जीव आ ब्रह्मक मिलान भऽ जाइ छै। तहिना तैँ तन मन धनसँ सेवा करबाक चाही। ई भेल से सार तत्व। हुनके हमरा लग देलहा वस्तु अछि, अर्थात भगवान हमरा सबके जे दै छथि ताहिमे ने हमसब सन्तुष्ट छी। किनको बहुत रास छनि, करोड़ छनि, किनको लाख छनि, किनको किछु छनि, ओहीमे ओ सन्तुष्ट भऽ कऽ रहै छथि। तेँ हुनके देलहा हमरा लग जे वस्तु अछि, तेँ बलि जानिके सब त्रैलोक्य समेत गुरुक रोकलो पर नहि मानि कऽ वामनके अर्पित केलनि आ भगवान हुनक द्वारपाल बनलाह। दान लेनाइ नीक बात नहि छी, तथापि लोक अपन आवश्यकता बस ओकरा लऽ कऽ अपन जीवन यापन करैए, ओ निकृष्ट छियै। ओहो दान लेनाइ, बलिसँ दान लए ओ भगवान स्वयं बन्धनमे पड़ि गेलाह। ई बात सब हम अहाँ जानै छियै। सुतल पातालमे पहुँचि कऽ प्रत्येक द्वार पर शंख चक्र गदा पद्मधारी श्री भगवान वामन जी कृष्णक रूपमे रक्षक भऽ गेलाह। इहो बात इतिहाससँ वा पुराणसँ हम अहाँ जानि रहल छी। दोसरके वास्ते बन्धनमे पड़ि कऽ सब देवता आनन्द मग्न भेलाह, अर्थात वामन भगवान से देवता सभक रक्षार्थ ओ छोट बावन आङ्गुरक रूप बना कऽ गेलाह। जखन मांगनाइके बात आबै छै तऽ सबसँ निम्न मानल गेलै मांगनाइके। परञ्च महालक्ष्मीके ई जहन सबगोटा देवता सब आनन्दित भऽ गेलाह, अर्थात इन्द्रके इन्द्रासन भेट गेलनि, जखन ओ माँगि लेलखिन तऽ सबटा तऽ भगवानके भऽ गेलै, भगवान अपन बाँटलनि। परञ्च महालक्ष्मीके अत्यन्त दुःख भेलनि, ओ बेचैन भऽ गेलीह। कहिया औताह एहि सोचमे लागली, कतऽ गेलाह? नारदसँ पुछलाक बाद ओ हरि सुतलमे चौकीदार बनल छथि से बात लक्ष्मीके पता लागलनि। सर्वस्व दान लऽ कऽ ऋणी भऽ गेलाह। यद्यपि ओ सभटा वस्तु दऽ देलखिन। तऽ आब ओ हुनकर ऋणी भऽ गेलाह भगवान। देखियौ केहन होइ छै। हरि सेवासँ लक्ष्मी स्वयं आबि जाइत छथि। जहन भगवानके लोक सेवा करै छै तऽ ओ हुनका ओ प्रसन्न भऽ जाइ छथिन, तऽ लक्ष्मी बिना बजौले जब चलि जाइ छथिन। देखियौ, ओतऽ राजा बलि लगमे चलि गेलखिन। जतऽ नारायण ओतऽ लक्ष्मी। बिना बिना परिश्रमे लक्ष्मी आबि जाइत छथि। लक्ष्मी माता ब्राह्मण के एकटा धर्मपत्नीके रूप धारण केनाइ कयलनि आ ओ राजा बलिक दरवाजा पर गेलीह। ओ कहलनि जे हम अहाँक धर्म बहिन छी। हमरा ने भाय अछि, अहाँके सेहो बहिन नहि अछि। आइसँ हम अहाँ धर्म बहिन आ अहाँ हमर धर्म, हम अहाँके धर्म बहिन, अहाँ हमर धर्म भाय भेलहुँ। बलि आनन्दमग्न भऽ गेलाह। बहिनके अभावमे एकटा नया बहिन हमरा प्राप्त भेल, ई कहि ओ लक्ष्मीके प्रणाम करै छथिन। ई नहि बुझै छथिन जे ई लक्ष्मी छथि, ई तऽ एकटा ब्राह्मणक पत्नी छथि, से बुझै छलखिन हेँ। सभके आनन्द भेलैक, परन्तु लक्ष्मीजीके दुःख छलनि, कारण हुनक स्वामीके हाथमे लाठीसँ सामान्य चौकीदारके रूपमे देखि अति दुखी छलीह। श्रावण मासक पूर्णिमाके सुदिन छलैए। ओहि दिन ओ लक्ष्मी से हुनका बलि महाराजके बहिनके रूपमे कहलनि, हम आइ अहाँके से रक्षाबन्धन से करैके लेल तैयार छी। हम अहाँके आइ राखी बान्हब। बलि बन्दन करैत आइ हमरा अहाँके किछु देबाक चाही। जहन हुनकर बहुत प्रणाम सब केलखिन हेँ तऽ कहलखिन, हमरा आइ किछु अहाँके देबाक चाही। बहिनके देलासँ हमरो कल्याण हैत। संकोच छोड़ि दियौ बहिन अहाँ, आ अहाँ हमरासँ जे चाही माँग करू। माँग माँगना भलो न बाप से जँ विधि राखहि टेक। बापोसँ माँगनाइ खरापे बात छियै बालकके, अर्थात स्वयं ओ अपने से हुनका कमेबाक चाही। तथापि राखी बन्धनसँ चौकीदार हमरा दऽ दिअ कहि कऽ ओ संकोच छोड़ि कऽ से हुनकासँ माँग केलखिन जे ई जे चौकीदार छथि, ओ कहऽ लागलखिन जे ई अहाँके केओ अपन केओ छथि की, केओ अपन केओ सम्बन्धित थिकाह? तऽ ओ कहलखिन, नहि, ई सम्बन्धित तऽ नहि, ई हरि हमरा से साक्षात ई परब्रह्मके जे अहाँ नौकर राखने छियनि से ई हरि सहित पूर्णिमाके से से हम अहाँके रक्षाबन्धन कयलहुँ। आब हिनका अहाँ हमरा दऽ दिअ, हम हिनका वैकुण्ठ लऽ जायब। तऽ रक्षाबन्धनक प्रसङ्ग अहिना उपस्थित होइ छै जे बहिन जे भायके रक्षाबन्धन करै छै से वएह लक्ष्मी महारानी से ओ से राजा बलिके रक्षाबन्धन कयलनि आ भगवानके नौकरसँ छोड़ा कऽ लऽ गेलाह। तेँ ओहि दिनसँ से ई विशेष पर्वक रूपमे रक्षाबन्धन से राजा बलिके दरवाजासँ से ई बहिनिक आरम्भ भेल। ई श्रावणी पूर्णिमाके भद्रा नहि रहै तखन ई रक्षाबन्धन होइ छै। ई महोत्सव ओहि दिनसँ विशिष्ट व्यक्तित्वके रक्षा सूत्रसँ से सभगोटे बन्धन करऽ लागल। ओहिसँ पूर्वहिसँ से यद्यपि ब्राह्मण लोकनि से रक्षाबन्धन करै छलाह, परन्तु सम्प्रति लोकक अदूरदर्शितासँ ब्राह्मणो लोकनि बहुत ठाम आब जाके ओ रक्षाबन्धन नहि करै छथि। ओहिमे छै जे हे रक्षा, अहाँ सदा एहिठाम टिकल रहू, ई बात कहऽवला ओ ब्राह्मण बा रक्षा सूत्र जे बान्है छथि से कहै छथिन जे जेन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबलः तेन त्वाम प्रतिबधनामि रक्षे माचल माचल। हे रक्षे, अहाँ एहिठामसँ नहि जाउ, एहिठाम रहू, से कहल जाइ छै। तऽ आब ओ अपन से रक्षाबन्धनके प्रसङ्ग जे छल से हम रक्षा सूत्र देलाके बाद ओ बदलामे किछु दक्षिणा से सदासँ लोक दैत एलखिन हेँ आ दैत रहथिन आ दैते ई भविष्योमे ओ ई काजसभ बन्द नहि हेतै। कतबो किछु भेलै तऽ ओ हमरा सभक जे वैदिक परम्परा संस्कृति अछि, मिथिलाके जे संस्कार छै से हटऽवला नहि छै। एहिठाम बड़ा बड़ा धुरन्धर विद्वान लोकनि भेलाह आ कतेक मतके परास्त कऽ के ई मैथिल संस्कृतिके संरक्षण कयलनि। आ जतेक हमसभ छी, हर जाति हर वर्ग मिथिलावास वासी जे छी सभगोटे मैथिले छी, एहिमे द्विमत नहि छै। जे केओ अपन लेख लिखै छथि वा जे केओ कहै छथि से दरअसल सत्य कहै छथि आ ओ सब हम मैथिल छी, तैँ एखन हमसभ मिथिला के मैथिल बन्धु बान्धव सब सब एहि अपन संस्कृतिके नहि छोड़ी से हमर सेहो सदिच्छा अछि। आ ई कहैत हम आजुक प्रसङ्ग से एहिठाम से विसर्जन करै छी। हम परब्रह्म परमेश्वर भगवानके प्रणाम करैत आ हुनकासँ प्रार्थना करै छियनि जे समस्त जन कल्याणके लेल ओ से सदैव सबके से हृदयमे रहथिन आ सबके कल्याण करथि। ई हमर हुनकासँ माँग सेहो अछि एहि प्रसङ्गमे।